श्री मिथिला रिंकी रसोई के किचन में यम्मी सा आलू चिकन करी बनते और एक संगे बनते जीरा राइस। जी हाँ, देखियो कते यम्मी लग रहा है ने, बहुत ही यम्मी बनल छला। अहाँ सब शुरू से लास्ट तक वीडियो के जरूर देखबै आ नीक लगतै तो हमर चैनल के सब्सक्राइब, लाइक और फैमिली मेम्बर में जरूर शेयर करबै। तो चलियो यम्मी सा चिकन करी बनाबै छियै। तो सबसे पहले हम की केलिए, चिकन के बढ़िया जगह से धोकर हम साफ कऽ कऽ एकटा बाउल में राखि लेलहुँ हेँ। एहिमे अब हम किछु मसाला सब ऐड करबै, जेनाकि हम एहिमे 2 चम्मच के करीब में ई हम एकदम फ्रेश दही डालि रहल छियै और एहिमे कनी हल्दी पाउडर डालि देलहुँ हेँ, एहिमे कनी धनिया पाउडर डालि देलहुँ हेँ, कनी लाल मिर्च पाउडर डालि देलहुँ हेँ और ये कनिक नमक डाललहुँ हेँ, ज़्यादा नहीं, कनी नमक डाललहुँ हेँ और 1 चम्मच भरि कऽ अदरक लहसुन के पेस्ट डालि देलहुँ हेँ। ई सब डालला के बाद हम की करबै, एकरा बढ़िआँ जकाँसँ मिक्स कऽ लै छियै। तऽ देखियौ बढ़िआँ जकाँसँ ई मिक्स भऽ गेल अछि। हम एकरा की करबै, 20 मिनटके लेल ढकि कऽ छोड़ि दै छी। चलू अब हम चलै छी नेक्स्ट प्रोसेसमे। तऽ गैस ऑन कऽ कऽ गैस पर हम एकटा पैन गर्म हो लेल डालि देने छलियै। पैन हमर गर्म भऽ गेल अछि। एहिमे अब हम तेल डालबै और ज़्यादा तेल के अभी गरम नहीं करबै। एहिमे हम कनिक हल्का गरम तेल में ही हल्का सा कनी हल्दी पाउडर और कनी लाल मिर्च पाउडर डालि कऽ हम आलू जे हाफ हाफ कऽ कऽ छील कऽ कट कऽ कऽ रखने छी ओकरा डालि कऽ हमरा आलू फ्राई करऽके अछि, तऽ हम डालि देलहुँ हेँ। जी हाँ, ई तरीकासँ आलू कट कऽ कऽ अहाँ डालि कऽ जब भी अहाँ चिकन बनबियौ बहुत ही टेस्टी बनतै। तऽ की केलियै, देखियौ हम एकरा एकदम मीडियम फ्लेम पर हम ई आलूके डालि कऽ एकदम लाल कऽ कऽ फ्राई करबै, उलट फुलट कऽ कऽ। तऽ देखियौ कतेक बढ़िआँ कलर हल्दी पाउडर आओर लाल मिर्च डाललासँ आलू जे फ्राई हैत ने तऽ बहुत बढ़िआँ आलूके कलर एहिमे आबि जाइ छै। ताहि दुआरे हम कनि डालिके एकरा फ्राई केलियै। तऽ देखियौ हम आलू अब फ्राई बढ़िआँ जकाँसँ भऽ रहल अछि, अभी नहि भेल हँ, कनि आओर फ्राई हैत, एकदम लाल कऽ कऽ एकरा फ्राई करैके अछि। देखियौ हम उलट फुलट कऽ लेलहुँ हेँ, एनाहिते लाल कऽ कऽ हमरा फ्राई करऽके अछि। तऽ देखियौ हमर आलू कते बढ़िआँ लाल भऽ गेल छलै। हम एकरा एकटा बर्तनमे हम निकालि लै छियै। आब इएह बचल तेलमे चिकनके जे मसालामे मिला कऽ रखने रहियै ओ एक एक पीस हम डालने चलबै और हम चिकनके बढ़िआँ जकाँसँ हम फ्राई करबै। कनि दूर दूर पर हम चिकनके डालने चलबै ई तरीकासँ। एक बेरमे अहाँके जतबे आयत ओतबे डालि कऽ अहाँ एकरा फ्राई करू। तऽ देखू हम ढक ढक कऽ एकरा खूब बढ़िआँ जकाँसँ उलट फुलट कऽ रहल छी। एकरा हमरा खूब बढ़िआँ जकाँसँ फ्राई करऽके अछि। तऽ देखू कते बढ़िआँसँ चिकनके कलर चेंज हुअ लागल। देखू अब ई फ्राई भऽ गेल अछि। हम एकरा की करबै, एक प्लेटमे अब सारा चिकनके निकालि लै छियै आओर जे चिकन जे बचल अछि ओकरो हम इएह तरीकासँ फ्राई कऽ कऽ हम निकालि लेबै। तऽ हम सारा चिकनके इएह तरीकासँ फ्राई कऽ कऽ निकालि लेने छलहुँ हेँ। देखू कते बढ़िआँसँ फ्राई भऽ गेलै। चलै छी हम नेक्स्ट प्रोसेसपर। तऽ गैसपर कूकर हम गर्म होय लेल डालि देने छियै। जी हाँ, ई आलू चिकन कढ़ी जे बनतै कूकरमे बनतै झटपट आओर बहुत ही लाजवाब, हम गारंटी लै छी बहुत ही टेस्टी बनल छलै। चलू तेल हमर गर्म भऽ गेल अछि। एहिमे हम तड़का डाललहुँ हेँ। तड़कामे हम जीरा, तेजपत्ता, खड़ा गरम मसाला, दालचीनी, इलायची आओर लौंग डालने छलहुँ हेँ आओर कनि हींग डाललहुँ हेँ अभी और ई सबके बढ़िआँ जकाँसँ हम भूनि लै छियै। आओर हम एहिमे की केलियै, 3टा मीडियम साइजके प्याजके रफली चॉप कऽ कऽ एहिमे हम डालि देलहुँ हेँ आओर एकरो हम बढ़िआँ जकाँसँ भूनि लेबै जब तक प्याज लाल नहि भऽ जाय। तऽ देखियौ कते बढ़िआँ प्याजके कलर देखियौ कते बढ़िआँ आबि गेल अछि। कनि आओर भुनेतै ई। तऽ देखू ई बढ़िआँ जकाँसँ भुना गेल अछि। एहिमे हम एकटा बड़ा साइजके टमाटरके पेस्ट बना कऽ डालि देलहुँ हेँ आओर एकरा हम बढ़िआँ जकाँसँ मिक्स कऽ कऽ हम 2 मिनट तक भुनबै। तऽ देखियौ 2 मिनटसँ हम एकरा भुनि लेने छलहुँ हेँ। एहिमे अब हम की करबै, 2 चम्मच अदरक लहसुनके पेस्ट भरि कऽ डालबै आओर ई तीनू चीजके बढ़िआँ जकाँसँ 1 सँ 2 मिनट आओर भुनबै। ओकर बाद हम एहिमे ड्राइ मसाला सब डालबै। तऽ देखू, 1 सँ 2 मिनट तक हम एकरा भूनि लेलहुँ हेँ। देखू, कतेक बढ़िआँ भुना गेल अछि। एहिमे अब हम ड्राइ मसाला सब डालबै। तऽ ड्राइ मसालामे जेनाकि कनि हल्दी पाउडर डाललहुँ हेँ, देखू। आओर ई कनि धनिया पाउडर डाललहुँ हेँ। ज़्यादा मसाला नहि डालबै, कनि कनि मसाला डालबै। आओर ई कनि लाल मिर्च पाउडर डाललहुँ हेँ। आओर ई स्वाद अनुसार नमक डाललहुँ हेँ। नमक अहाँ अपन स्वाद अनुसार डालू। आओर ई कनि जीरा पाउडर डाललहुँ हेँ। ई सब डाललाके बाद बढ़िआँ जकाँसँ एकरा हम मिक्स कऽ दै छियै ई तरीकासँ। तऽ देखू, कतेक बढ़िआँ मसाला भुना रहल अछि। अभी भुनायल नहि, बहुत बढ़िआँ भुना रहल अछि। ई जे 1 चम्मच हम डाललहुँ हेँ, ई किशमिशके हम 10 मिनटके लेल पानिमे फूलऽ लेल डालने छलहुँ। ओकर बाद हम एकरा कुटि कऽ 1 चम्मचके करीबमे किशमिशके पेस्ट डाललहुँ हेँ। आओर कनि हमरा पकड़ै छलए मसाला, तऽ हम एकरा पानि डालि कऽ एकरा भूनि रहल छी मसालाके। जी हाँ, किशमिशके पेस्ट डाललासँ अहाँ एक बेर जरूर ट्राइ करियौ, बहुत ही बढ़िआँ बनै छै चिकन कढ़ी। तऽ देखू, हमर मसाला करीब 80%के करीबमे भुना गेल छलै। तहन हम एहिमे डाललहुँ हेँ आलू जे फ्राइ कऽ कऽ रखने रहियै। ओ डालि कऽ आब एकरा मिला कऽ हम भुनबै ई तरीकासँ। तऽ देखू, कतेक बढ़िआँ भुना रहल अछि ने। बहुत बढ़िआँ खुशबू भी आबि रहल अछि। एहिमे अब हम 1 चम्मच भरिकऽ गरम मसाला पाउडर डाललहुँ हेँ। आओर ई जे अभी डालि रहल छी, 1 चम्मचके करीबमे चिकन मसाला डाललहुँ हेँ। आओर ई दुनू मसाला डाललाके बाद हम एकरा मिक्स कऽ देबै। आ ज़्यादा देर अब हम एकरा नहि भुनबै, मात्र 1 सँ 2 मिनट भुनबै। तऽ सबके बढ़िआँ जकाँसँ मिक्स कऽ लेलियै यऽ। तऽ देखियौ, कतेक बढ़िआँ मसाला हमर भुना गेल अछि। बहुत बढ़िआँ भुना गेल अछि, एकदम परफेक्ट। अभी ग्रेवी लेल बिल्कुल रेडी अछि। तऽ हम एहिमे अपन अनुसार ग्रेवी लगा रहल छी। अहाँसभ अपन अनुसार ग्रेवी लगाउ। तऽ देखू, हम ग्रेवी लगा लेलहुँ हेँ। डालि देलहुँ एहिमे हम पानि आओर एकरा बढ़िआँ जकाँसँ मिक्स कऽ कऽ हम आओर ढक्कन बन्द कऽ कऽ हम एकरा दू सीटी लगेबै, ज़्यादा नहि, दू सीटी लगेबै। पहिले हम आलूके सिझा लेबै। तऽ देखियौ, हमर दू सीटी लागि गेल छलै। हम खोलि लै छियै। तऽ देखियौ, आब एहिमे हम की करबै? ग्रेवी तऽ एकदम परफेक्ट अछि, देबऽके कोइ काज नहि। अगर अहाँ सबके कम लागत, तऽ अहाँ गरम पानि डालि कऽ ग्रेवीमे यूज कऽ सकै छी, ठण्डा पानि नहि। तऽ देखियौ, अब हम एहिमे जे चिकनके हम फ्राइ कऽ कऽ रखने रहौँ, ओ डालि दै छियै। अहाँ सब एक बेर ई तरीकासँ चिकन आलू बनाउ, बहुत ही टेस्टी बनत। डालि देलहुँ हँ आओर एकरा हम मिक्स कऽ देबै चिकनके ई तरीकासँ, जाहिसँ चिकन मतलब बहुत बढ़िआँ सॉफ्ट भऽ जाय। तऽ देखू, मिक्स कऽ देलहुँ हँ हम। ढक्कन बन्द कऽ दै छियै। आब ढक्कन बन्द केलाके बाद हम एकरा ज़्यादा प्रेशर नहि लगेबै, मात्र एक प्रेशर लगेबै, नहि तऽ चिकन अहाँके गलि जायत। तऽ देखियौ, हमर एक प्रेशर लागि गेल छलै। देखाबै छी हम अहाँके। तऽ देखियौ, कतेक यम्मी सा ई लाजवाब झटपट आलू चिकन कढ़ी बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। हम एहिमे कटल धनिया पत्ता ऊपरसँ डालि देलहुँ हेँ आओर ई तऽ तैयार अछि। फटाफट हम अहाँके एकरा 20 मिनटके बाद हम सब चीज बनाकऽ अहाँके हम सर्व कऽ कऽ देखायब। तऽ आब चलू, हम बनाबै छी जीरा राइस। तऽ हम गैस ऑन कऽ कऽ गैसपर कूकर गर्म हुअ लेल डालि देने छी। कूकर हमर गर्म भऽ गेल अछि। एहिमे अब हम 4 चम्मच घी डालि दै छियै। जीरा राइस घीमे बनेबै तऽ ज़्यादा टेस्टी बनतै। तऽ देखियौ, हम 4 चम्मच घी डाललहुँ हेँ। एकरा गर्म हुअ दै छियै। तऽ देखू, हमर घी गर्म भऽ गेल छलै। हम एक बड़ा चम्मच भरिकऽ एहिमे जीरा डाललहुँ हेँ। ज़्यादा आब किछु देबऽके जरूरत नहि अइ जीरा राइसमे, फटाफट बनि जाइए। आओर हम चावलके अभी तुरन्त धो कऽ रखने रहियै, पहिलेसँ धो कऽ नहि रखने रहियै। अहाँ जेना 1 गिलास चावल बनाबै छी, तऽ अहाँ जीरा राइसमे 2 गिलास पानि अहाँ डालू। तऽ देखू, हम 1 गिलास, हम 2 गिलास एहिमे पानि डालि देलहुँ हेँ। आओर एकरा बढ़िआँ जकाँसँ हम एकरा मिक्स कऽ दै छियै ई तरीकासँ। फटाफट ई जीरा राइस बनि जाइए आओर चिकनमे बहुत ही टेस्टी लगैए। तऽ देखू, मिक्स केलाके बाद हम कवर कऽ दै छियै ढक्कनसँ आओर मात्र 1 सीटी एकरा लगेबै, ज्यादा नहि, तऽ गीला भऽ जायत। तऽ देखू, हमर 1 सीटी लागि गेल अछि। देखियौ, कतेक खिलल खिलल ई जीरा राइस भी बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। देखियौ, एहिमे अब हम की करबै? जीरा राइसमे धनिया पत्ता कटल नहि डालू तऽ जीरा राइसके मजे नहि छै। तऽ देखियौ, हम कटल धनिया पत्ता डालि देलहुँ हँ। एकरा बढ़िआँ जकाँसँ हम मिक्स कऽ दै छी एहि तरीकासँ। ओकर बाद हम अहाँके जीरा राइस आओर चिकन हम अहाँके सर्व कऽ कऽ देखा रहल छी। तऽ लिअ, ई आलू चिकन कढ़ी लाजवाब बनिकऽ एकदम तैयार अछि। देखियौ, कते यम्मी बनल अछि आओर ओकर सङ्गे ई जीरा राइस भी बनिकऽ तैयार अछि। अहाँसभ जरूर कमेंट्स करू, केहन लागल हमर ई रेसिपी? एकदम झटपट बनि जाइए ई आलू चिकन कढ़ी। अहाँसभ जरूर ई ट्राइ करियौ, बहुत ही सुअदगर बनल छलै। आ नीक लागल हमर वीडियो तऽ हमर चैनलके सब्सक्राइब, लाइक आओर अपन फैमिली मेम्बरमे जरूर शेयर करबै। शुरूसँ लास्ट तक वीडियो देखऽके लेल सभगोटाके धन्यवाद।